हम छी जयंत आ अहाँ देख रहल छी मॉडल खबर। आइ हमसब छठि के पारण दिन पवित्र तिथि में छी। छठि सम्पूर्ण मिथिलांचल में मनाओल गेल छै। आइ एक गोटे कलाकार के आमंत्रित केने छियनि जे एकटा कलाकार के नजर में छठि की छै, छठि में कतेक व्यस्तता रहै छै एकटा कलाकार के संगे ओ सब केना मनौलखिन छठि, तै पर बातचीत करब। ओ कलाकार मात्रे नहि की एकटा संचारकर्मी सेहो आ संगे राजनीतिकर्मी सेहो कहि सकै छियनि, जिनकर नाम छनि स्मृति मिश्रा जी। हुनका संग बातचीत के क्रम आब हम जोड़ऽ चाहब। स्मृति जी, अपने के स्वागत अछि मॉडल खबर में। बहुत बहुत धन्यवाद। आइ पारण छै छठि के, केना मनेलियै छठि कलाकार के हिसाब से? छठि में आब कार्यक्रम सब जे सांस्कृतिक कार्यक्रम सब पहिले होइ छलै ओहिके अनुपातमे अखन कनिक परिवर्तन छै। ओना कलाकार सब तऽ कार्यक्रम सब कऽ रहल छथि, मुदा हम अखन किछु महोत्सव सब आ किछु विशेष जँ राजनीतिक कार्यक्रम सब होइ तऽ ओहि कार्यक्रम सबमे मात्र जाइ छी। ताहि दुआरे हमर तेहन कोनो सांस्कृतिक कार्यक्रम स्पेशल सबके विराम कऽ देने छी एखन। सांस्कृतिक कार्यक्रम होइ छै, किछु फेस्टिवल सब रहल तऽ ओहिमे महोत्सव सबमे जाइ छियै। जेनाकि ओहि दिन भर्खरे प्रदेश सभाके कार्यक्रम छलै तऽ ओहिमे गेल छलियै, अपन प्रस्तुति देने छलियै। तहिना एहि बेर छठिमे नहि गेलियै कोनो सांस्कृतिक कार्यक्रम सबमे, जेना गाम सबमे आयोजना होइ छै ताहि सबमे नहि गेलियै एहि बेर? नहि, अखन किछु दिनसँ करीब करीब 5 साल जते भेल हेतै, 5 साल जतेसँ छोड़ने छियै अखन। बातचीत के क्रम हम जोड़बे करबै। एकटा गीत अपने के ई छठि से कनिके दिन पहिने आयल छलै आ ओ बहुत चर्चो पेलकै। ओ गीत पहिने गुनगुनाउ, ताहि पर से आब बातचीत के क्रम आगा बढ़ेबै। जी जरूर। हमर सबके एकटा अखन जे ओना छठिके 6टा गीत निकाललहुँ हँ, ताहिमे सँ एकटा गीत सबसँ बेसी वायरल जे सबगोटा शेयर केने छथि जे रहल है उगह हो सूरजदेव। नया वर्जन मे रहल है, कनिक नयापन देबऽके प्रयास केने छी। एकर संगीत पीयूष कुमार मिश्रा जी बनारससँ देने छथि। उगहे सूरज देव भेले भीन सरेवा, अर्घ केर बेरेवा, पूजन केर बेरवा हो। बर की पुकारे देव दोनों कर जुरेवा, अर्घ केर बेरवा, पूजन केर बेरवा हो। ई रहल है। छठि के गीत के जखन चर्चा होइ छै तऽ अनायास शारदा सिन्हा जी के स्मरण अहूँके अबैत हैत, हमरो चलि अबैया। कतेक मिस कऽ रहल छियै? छठि मात्रे नहि कि हमरा सबके जतेक भी लोकगीत सब छै, पाबनि तिहार होए, विवाह शादी होए, ई सम्पूर्णमे जब तक शारदा सिन्हा जीके गीत नहि बजै छै ताबत तक अधूरा महसूस होइत रहै छै। आ हुनकर गीतमे एकटा हुनकर आवाजेमे लोक गायकीके एकटा अनोखा अन्दाज छलै हुनकामे। तऽ अवश्य बहुत बेसी अहू साल सबगोटा हमसब मिस कऽ रहल छी आ हुनकर भौतिक रूपसँ मात्र हमरा सबके बीचमे नहि छथि, नहि तऽ ओ अमर छथिन, नहि तऽ एकदम अमर छथिन। आ हुनकेसँ देख देख कऽ हमरा एहन बहुतो गोटा सब अपन अपन लोक गायकीके शुरुआत केने छथि। हमहूँ सब हुनके देख कऽ प्रैक्टिस करै छी या हुनकर जे गीत सब रहै छै कोन तरीकासँ गेने छथिन आ केना तरीकासँ। ओना हमरा सबके ओहो मिथिलाञ्चलेके बेटी छथिन आ मिथिलाञ्चलमे हमरा सबके गीत गनाइ महिला सबके लेल कोनो बहुत बड़का पैघ बात नहि छै। हमसब मात्र ओकरा नयापनमे एकटा ढारि रहल छियै। हमरा सबके घरके हरेक महिला सब, हरेक महिला सब गायिका छथिन, अपन गीत गबै छथिन। हरेक पाबनि तिहार होइ छै, विवाह शादी होइ, चाहे छठिए किएक नहि होइ, अखन सामा चकेवा होइ, एहि सबके गीत गायल जाइ छै। तऽ ओहिमे हमसब एकटा मात्रे की केने छियै कि ओकरा सुर आ तालमे आ कनिक सङ्गीतबद्ध कऽ कऽ आ तखन मात्र ओकरा हमसब नयापन देबऽके प्रयास केने छी। बाँकी ओ सब किछु पुराने छै। अखन जतऽ तक भी हिट भऽ रहल छै, इवन बॉलीवुड तकमे भी जे सब हिट भेल छै, बहुत एहन म्यूजिक छै जे हमरा हमरा सबके अपन लोकल स्थानीय म्यूजिक सब छै, स्थानीय संगीत छै, स्थानीय धुन सब छै। शारदा सिन्हा जी के चर्चा केने छलहुँ हँ, संयोग कहियौ जे जाहि पाबनि के गीत गाबि कऽ ओ विश्व चर्चित भेलखिन, छठि, आ छठे में ओ विलीनो भेलखिन एहि संसार में। ई संयोग बिरले होइ छै, एक किसिमसँ सौभाग्य सेहो हुनकर कहि सकै छियनि। जी, साक्षात सरस्वती के अवतार हुनका हमसब सेहो कहि सकै छी, कियाकि किछु वीडियो सब जे हमसब अखन देख रहल छी जे वेंटिलेटर पर रियाज करैत जे ओतेक मतलब कठिन परिस्थिति में, आ एकटा होइ छै कि गीत में हम अहाँ कतेक बेसी ढलि सकै छी, तऽ ओहि तरीकासँ ढलि कऽ जे देखै छियै तऽ अवश्य ओहि चीजके बारेमे एक्सप्लेन नहि कयल जा, शब्दमे वर्णन नहि कयल जा सकैए। ई तऽ शारदा सिन्हा जी के बात छै, शब्द में हुनकर व्यक्तित्व के वर्णन नहि कऽ सकै छी। एहिठाम से हुनका सब श्रद्धांजलि सेहो अर्पण करऽ चाहबनि। संगे आब अहाँके बात जोड़ऽ चाहब जे कलाकारिता में अहाँ, गायकी में अहाँ केना प्रवेश कऽ गेलियै? पारिवारिक माहौल तेहन भेलाके कारणसँ पप्पा संगीतकार, हारमोनियम बजबै छलखिन हँ। ओहिठामसँ जखन हमरा सबके मधेश आन्दोलनके बादमे, मधेश आन्दोलनके ओहि समयमे जखन रेडियो सब खुललै तऽ हम 9 क्लासमे रही, आ तहियासँ कार्यक्रम हकार चलै छलै रेडियो मिथिलामे। हमर प्रवेश ओहिठामसँ भेल। ओहिके बादमे रेडियो टुडेमे गेलहुँ, ओहिके रेडियो टुडेके जिंगल जे कि एखनो बाजि रहल छै, तऽ ओतऽसँ धीरे धीरे कऽ कऽ शुरुआत भेल। तखन जाकऽ 2064मे जखन बी बी सी के कथा मिठो सारङ्गीको एलै तऽ ओहि टाइमसँ आरो भेलै कि कन्टिन्यूटी होबऽ लगलै धीरे धीरे कऽ कऽ। गायकी मात्रे रहै कि कलाकारिता रहै? दुनू, ओहिमे दुनू छलै। मतलब एकटा मधेशके लड़की जे एस एल सी देलाके बादमे जे बैसल समय जे रहै छै घरमे, तऽ ओहि समयके केना यूटिलाइज करै छै, अपन गायन क्षेत्रमे ऑलरेडी लागल रहै छै। तऽ दुनू भाय बहिन मिलकऽ, हमसब दुनू भाइये बहिन ओहिमे छलियै, तऽ दुनू भाय बहिन मिलकऽ सङ्गीतके रियाज केनाइ, आ एकटा पहाड़ आ तराईके दुनू कलाकार, पहाड़के सारङ्गी आ तराईके हारमोनियम, आ दुनू ठामके लोकगीत सब पहिल बेर हमसब पाटनमे प्रस्तुत केने छलियै, जे लोक दोहरी नेपाली आ मैथिली जे अखन तक हमसब नहि देख रहल छी, दुनू प्रस्तुत ओहिठाम। हँ, मैथिली आ नेपाली दुनूके वर्जन छलै लोक दोहरी। स्मरण नहि अहाँके? हमरा जे प्राय स्टेज पर हमसब गबैत रहै छी, हम छी सीता हमर जनक नगरी, हमर उहे रहै। उम्हरसँ गुनगुना। हमर धर्मो पुरान संस्कारो पुरान, सगर विध व्यवहार आ विचारो पुरान, मुदा सबमे भरल छै सिनेह गगरी, हम छी सीता हमर ई जनक नगरी, हम छी सीता हमर ई जनक नगरी। आब नेपाली वाला छलै, नेपाली लाइन जे कि हमरा अखन नहि याद है। केहन रेस्पॉन्ड रही काठमांडू में जखन? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया रिस्पॉन्स छलै, आ किछु अलग नयापन देखऽके भेटल छलै, आ हमरो सबके अनुभव रहे, आ यूके के टीम संग काम केनाइ, फियोना लेजर एकर डायरेक्टर रहे, तऽ बढ़िया अनुभव। आ बीबीसी के काम केले ओहि टाइममे जे 2-3 साल काम केली, ओहिके अनुभवसँ अखन तकमे हम भी रेडियो प्रोग्राम या टेलीविजन प्रोग्राम हम अपनो प्रोडक्शनसँ रिकॉर्ड करै छी, तऽ ओ अनुभव हमरा अखन तक काम लगैए। यूनिक ओहिठामके रहै टोटली। ई एफएम रेडियो सब खुजलै, संगे बीबीसी के कथा मिठो सारंगिको में काज केलिए, ओतहिसँ गायकी के सेहो आरम्भ कहि सकै छी अपने? हँ, ओहिना ओतहिसँ धीरे धीरे। ओहिसँ पहिले तऽ पढ़ाइ पर फोकस छलै टोटली, लेकिन ओहिके बादमे धीरे धीरे करिते करिते तब फेर किछु गीत सब, किछु ट्रैफिकके एल्बम सब आबऽ लगलै। जहिना जहिना अवसर भेटैत गेलै, एकटा दूटा एकटा दूटा कऽ कऽ अबैत रहि गेलै। किछु स्टेज प्रोग्राम सब ओहि टाइममे बहुत बेसी करै छलियै। एहिठामसँ लऽ कऽ बाहर बाहर तक, कतार गेलहुँ, मलेशिया सेहो गेलहुँ। तऽ कतऽ तक पढ़ाई के लिए अहाँ? बैचलर तक के लिए, बैचलर के लिए। ओहिके बाद में क्विट छै, अब जल्दिए फेर कंटिन्यू बैचलर करे के केला प्लान के छै। बाद में लोक एकटा बेसी कमाउ पेशा में लागी तेहन सोच रखै छै। कहिया सोचि लेलियै जे ई हमरा गायके बनऽ के छै, कलाकारे बनऽ के छै? इवेन पत्रकारो, इहो कमाउ पेशा नहि छै पत्रकारिता सेहो। केना सोचलियै जे एहि सबमे लागऽ के छै? पेशा के हम अहाँ कोन तरीकासँ अपन पेशाके इन्जॉय कऽ रहल छी। आब लोक कते लोक घूमऽ फिरऽमे, फिल्म देखऽमे इन्जॉय करऽ चाहलक, लेकिन हमर पर्सनली हम अपन पेशाके इन्जॉय करै छी। हमर जतऽ मनोरञ्जन करऽके होइ, पेशे सङ्गे हमर सब किछु होइ छै। तऽ ई नहि छै कि पत्रकारितामे पैसा नहि छै या कलाकारितामे पैसा नहि छै। यदि नहि रहितियै तऽ हम आइ एकटा रेडियोसँ शुरू केने अखन अपन कम्पनी चलबैत, मीडिया हाउस अपन चलबैत, अपन प्रोडक्शन हाउस चलबैत नहि रहितहुँ। हम एहिके, हमरा एहि सिवाय दोसर चीज करिए नहि सकै छी। पत्रकारिते हमरा लेल सुटेबल अइ। हम जोन पेशामे अपन बेस्ट कऽ सकै छी, या कतहु भी कोनो भी पेशा रहै, यदि हम अहाँ बेस्ट दऽ सकै छी तऽ ओहीके चूज करैके चाही। आ पैसे बहुत बेसी भऽ जेतै तऽ आदमी खुशी रहतै से नहि छै। अखने देख रहल छी रिसेंटली जे बाढ़ि पहिरो एलैए, कतऽसँ कतऽ तक चलि गेलै कि आदमीके लाइफ, जे जतेक हमसब देख रहल छी पहाड़के हालत, कोन कोन करोड़पति सब सब के बुझाइ छै सब ध्वस्त भऽ गेलै। तऽ जीवनमे हम अहाँ कतऽ सेटिस्फाइ छी, कतऽ हमरा सेटिस्फेक्शन भेटैए, हम ओ पेशा चूज करै छी। आ ओहिमे हम यदि खुशी छी तऽ ओ सबसँ बड़का आमदनी उहे छै, सबसँ बड़का पैसा, सब चीज बच्चा में बेसी पैसे सोचने लए रहियै छै। जे कलाकारे बनऽ के छै कि किछो बाद तेहन में नहि आबि कऽ अचानक? तेहन कलाकार बनैके छै या पत्रकार बनैके छै या राजनीतिमे आबैके छै, पार्टीके केन्द्रीय सदस्य तक हेबै, से हमर अन्दाजा बिल्कुल नहि छल। बस अपन काम करिते करिते जा रहल छी। ई एकासी राजनीति भेलै। वाला पार्ट तऽ बात करबे करब, ई कलाकारिता में अट्रैक्ट केना भेली? फेरो किनका से बेसी प्रभावित भऽ कऽ भऽ गेलियै? कि घर में तऽ ओना कहबे केली जे माहौल छलै, लेकिन प्रभावित किनका से भऽ कऽ? नहि तेहन गायक कोनो स्पेशली हम फलासँ प्रभावित भऽ के एली तेहन कोनो अथी नहि छै। बस अपन भोर साँझ अपन रियाज केली आ कनि मनि गीत सब निकालऽके प्रयास करैत रहली। आ सङ्गे पत्रकारितामे सेहो कि नॉलेजके लेल सबसँ बेसी पत्रकारिता, आ ओहो रेडियो टीवीसँ बेसी प्रिंट मीडिया, प्रिंट मीडियामे काम केलासँ एकटा अलग अनुभव भेटै छै। हम गोरखापत्रमे जे 3 वर्ष काम केली तऽ हमरा ओहिके अनुभव सेहो एकटा बढ़िआँ अनुभव रहल। शब्द चयनके होए या माहौल बुझबै हम केना लिखबै, तऽ ओहो हमरा एकटा नया अनुभव रहल हमरा लेल। आ हमर जिन्दगीमे सब दिन नयापन चाही कि कनिक नया नया अनुभव सब होइत रहै सब चीज। नहि तऽ ऑलरेडी रेडियो टेलीविजन करै छलियै, प्रिंट मीडियाके आवश्यकता नहि छल, लेकिन अनुभव एकटा गेन करऽके लेल आ लाइफमे कनिक सीखऽके लेल, कियाकि हमसब एतऽ रहै छी, जब विदेश जाइ छी तऽ ओहिठामके माहौल देखै छी तऽ ओतऽके केहन रहै छै। तऽ ई सब चीज एकटा लाइफके पार्ट छै। एतेक सोचने नहि छलियै कि की करबै, आब सएह भऽ रहल छै बस। अपने रास्ता अपने बनि भऽ गेलै। रहल छै। ठीक छै। 10 वर्ष पहिने, 10-15 वर्ष पहिने जे जेबै, मधेश आन्दोलनसँ पहिने महिला सबके खास कऽ कऽ कलाकारितामे या पत्रकारितामे घरे सब बन्धेज लगाओल जाइ छलै। अहाँके साथ तेना भेलै कि नहि? किया तऽ अहाँ मधेश आन्दोलन ठीक समाप्त भेलाके बादमे कहि रहल छी एहि फील्डमे एलियै, अहाँके साथ ओना भेलै कि नहि घरसँ? घरसँ तेहन हमरा बन्धेज कहियो भी नहि लगायल गेल। हम किछु दिन क्विट केली, हम अपने कतहु बन्धेज नहि लगाके कि हम अपने कनि दिन क्विट केने छलियै, 5-6 साल रहै गैपिंग रहै, ओहिके बादमे फेर रीस्टार्ट केली। हमरा तेहन बन्धेज कि नहि करैके चाही। आ बन्धेज लगाबैके कारण छलै ओहि टाइममे जे मधेश आन्दोलनके बादमे पत्रकारिता एकटा बहुत चुनौतीपूर्ण पेशा छै। हमसब यदि केकरो भी समाचार लिखै छी या वाचन करै छी तऽ ओहिमे धमकी एनाइ एक पक्षसँ दोसर पक्षसँ बहुत किसिमके बात रहै छै। कोनो एकटा न्यूज गेल तऽ ओहिके लेल एतेक बेसी खेपऽ पड़ैत रहै छै, कहियो कालके बहुत बेसी प्रेशर अबैत रहै छै। सशस्त्र समूह सबके सेहो बहुत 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 बेसी रहै छै। तऽ ओ एकटा पारिवारिक दबाव की रहै छै कि डरके कारणसँ सेहो कि हमर सबके धियापुता सिक्योर रहै। ओ हरेक अभिभावक चाहै छै कि हमर सबके धियापुता सिक्योर रहै, तऽ एहिके लऽ कऽ स्वाभाविक बात छै। लेकिन अखन जब संघीयता चलि एलै, अब 3 तहके सरकार छै, तऽ हम अहाँ अपना आपके केना सिक्योर रखबै से हम अहाँ यदि अपना आपमे कॉन्फिडेंस बिल्डअप करै छी तऽ सहज छै अखनके समयमे। अखन जखन माँ बाबूजी देखै छथि, चाहे ओ पत्रकारितामे सेहो कनिक काज कऽ रहल छी, कलाकारितामे सेहो कनि काज कऽ रहल छी, आ राजनीतिमे सेहो, की कहै छथि घरमे? घरसँ ई सब चीज नॉर्मल भऽ गेल छै। किछो तहन दू बहुत शब्द बेसी प्रशंसा। रिएक्शन, बहुत बेसी एहिमे रिएक्शन या बहुत बेसी खुशी होबऽके या दुखी होबऽके तेहन किछो नहि, से नॉर्मली चलि रहल छै। ठीक छै। कतेक गीत अपने के अखन तक रिकॉर्ड भऽ चुकल छै? रिकॉर्ड भेल मिनिमम 20-25 टा हेतै मैक्सिमम। लेकिन ओना तऽ स्टेज प्रोग्राम सबमे तऽ रिकॉर्ड बहुत यूट्यूबमे छै, सर्च केलासँ यूट्यूबमे भेट जाइ छै। करीब करीब सब स्टेज प्रोग्राम सबके राखल छै। सबसँ बेसी जे अहाँके अपने गाओल गीतमे जे प्रभावित करैत हुए, कोन गीत से? सब गीत करीब करीब तेहने छै, कियाकि हम बेसिकली जतेक भी हमर रहैए से हमरा सबके अपन पारम्परिक गीत सब, लोकगीत सब हम मंचोपर जखन हम गबै छी तऽ विशेष प्रायोरिटी, हमर फर्स्ट प्रायोरिटी रहैए कि हमरा सबके पारम्परिक लोकगीत सबके, तऽ उहे गीत सब, सब गीत हमरा गोसाउनी तेहन लगै गीत छै। सेहो जी। सुनैत रहै छी, सामाजिको सञ्जालमे जे अपने शेयर करैत रहै छी तऽ गोसाउनी गीत सेहो, जेना ओहि गीत सब विद्यापति जी के जे लिखल छनि, ओ बेसी जेना प्रभावित करैत हुए अहाँके। ओ गीत अहाँ सुनाबऽ चाहबनि दर्शक सबके तऽ सुना सकै छियै। हँ, एकदम। हमरा सबके तऽ परम्परे रहल अइ कि हमसब जँ कोनो भी कार्यके, शुभ कार्यके जखन शुरुआत करै छी तऽ कवि कोकिल बाबा विद्यापति द्वारा रचित जय जय भैरवी से हमसब शुरू करै छी। तऽ करीब करीब सब स्टेज पर आब शुरुआते हमसब भगवतीके आराधना कऽ कऽ एक करै किसिम छी। से ट्रेंडे छै ओ। ट्रेंडे छै, ट्रेंडे छै ओ। हरेक स्टेज पर ओ गीत, ओहिके बादमे स्वागत गीत जे मंगलमय दिना छै, हमरा सबके लोकगीत रहल। तऽ ई दुनू गीत करीब करीब सब स्टेज पर सब कार्यक्रम के शुरुआत में होइ छै। बढ़िया केनो जे याद दिया देलहुँ, आब दुनू अहाँके गाबऽ पड़त। जरूर। जय जय भैरवि असुर भयावनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दिया हे गोसावनी, सहज सुमति वर दिया हे गोसावनी, अनुगत गति तू अपाया, जय जय भैरवि असुरे भयावनी। ई रहल है। और दोसर मंगल मय दिना इहो छै। अखन जे कोनो कार्यक्रम सब होइ छै, बाहर के पाहुन सब अबै छथिन तऽ कोनो कार्यक्रम भेल तऽ ई गीत से अखन एकटा स्वागत करऽ के स्वागत होइ छै। परंपरा जकाँ बनि गेल छै। जी। आ सुनैत रहै छियै। तऽ ठीक छै, ओहो गीत गुनगुना दियौ। हाँ, जरूर। मंगलमय दिन आजु हे, पाहुन छथि आयल, मंगलमय दिन आजु हे, पाहुन छथि आयल, धन धन जागल भाग्य हे, मन कमल फुलायल, मंगलमय दिन आजु हे, पाहुन छथि आयल। आब जेना ई गीत सबके चर्चा केलहुँ, संग अखन आब गायकीमे सेहो आगू बढ़ि रहल छी अहाँ। संगीतके शिक्षो लेलियै कि रियाज करिते करिते? कनि दिन सिखलियै गुरुदेव कामत जीसँ, काठमाण्डूमे गुरुकुलमे हुनकासँ एक वर्ष जते सिखलियै, ओहिके बादमे ओकरे कन्टिन्यूटी दऽ रहल छी। तऽ हुनके सिखाओल के आधार पर रियाज सब के लिए? हुनके सिखायल के आधार पर। आब एखन तऽ यूट्यूब प्लेटफॉर्म भेट गेल छै बढ़िआँ, अखन किछो कन्फ्यूजन लागै तऽ ओहिमे सँ सेहो देख सकै छी। मुदा जे हुनका सङ्गे गुरुकुलमे काठमाण्डूमे सिखलियै, ओ बहुत इफेक्टिव रहल। संयोग कही ओहो नहि छै आब एहि हँ, ओहो संसार मे। जी, जनकपुरके कार्यक्रम हुनकर अन्तिम कार्यक्रम रहनि। ओहिके बादमे हुनकर किछु दिन पहिले स्वर्गवास भेल छनि। कते मिस करै छियनि गुरुके? बहुत बेसी, कियाकि एहिठामसँ भेटलाके बादमे, कार्यक्रम खत्म भेलाके बादेमे ओ काठमाण्डू गेलखिन, हुनका एडमिट होबऽ पड़लै। बातचीत भेल रहै ओहि क्रममे? जी जी, हमसब जनकपुर सङ्गे घुमल छलियै, गंगा आरती एतऽ अटेंड केलियै, गंगा आरतीमे हुनका घुमा कऽ सङ्गे छलियै एहिठाम। एकटा चेला के, हुनकर तऽ चेले कहबै अपने के, जे गायकी में कैरियर अब अहाँ बना रहल छियै, किछु बात सब शेयर केने रहैत अपन जीवन के अंतिम समय कहि सकै छियनि ओहिके, किछु शेयर केने रहैत ओहि समय में संगे घुमल रहैत तऽ? एकदम। हमसब काठमाण्डूमे सेहो हुनका सङ्गे जखन रहै छली तऽ हरेक बात शेयर करै छलखिन हँ। आब ओ सब एकटा प्लेटफॉर्म बना कऽ देलखिन नव जेनरेशनके लेल। हुनका सबके लाइफ तऽ बहुत दिक्कत छलै, कियाकि काठमाण्डूमे 5 बजे भोरसँ शुरुआत जखन करै छलखिन तऽ रातिके 8 बजे 9 बजे तक हुनकर क्लास चलै छलै। एक शिफ्टमे 10टा 15टा 20टा 25टा तक विद्यार्थी सब रहै छलै। लेकिन एतेक कष्टकर जीवन हुनका सबके बिताबऽ पड़लनि, कियाकि एकटा आब जखन शुरुएमे अहाँ चर्चा कऽ देली कि एकटा कलाकारके बहुत बेसी आर्थिक आमदनी नहि रहै छै, आ काठमाण्डू एहन जगहमे सब चीज मेंटेन कऽ कऽ रहनाइ, जतऽ नहियो कम तऽ मिनिमम 20,000 25,000सँ कममे घर भाड़ा नहि भेटै छै, तऽ ओतऽ सब किछु कऽ कऽ अपन परिवारके पालन पोषण करनाइ बहुत बेसी स्ट्रगल हुनका सबके करऽ पड़ल रहनि। हुनकर सबके स्ट्रगलके लऽ कऽ अखनके नया जेनरेशन सबके बहुत इजी भऽ गेल छै। हमरा एहन एहन बहुत हुनकर विद्यार्थी सब, चेला चपाटी सब बहुत एहि बेसी छै। कार्यक्रम में दू गोटे लीजेंड कहि सकै छी, मैथिली गायकी क्षेत्र के दू गोटे लीजेंड के अपने सब चर्चा केलिए। एकटा शारदा सिन्हा, जिनकर शब्द में वर्णन नहीं कऽ सकै छी, एकटा गुरुदेव कामत जी, जी। एहि पार में जी। जे बात करबै तऽ हुनका ओहो बहुत योगदान पहुँचने छथिन। आब कष्टकर कष्टपूर्ण जीवन के हुनकर यात्रा कहलियनि, की सीखक चाही अखन के युवा सबके हिनका दुनू के जीवन से? किया तऽ अखन के युवा सब शॉर्टकट बेसी अपनाबऽ चाहै छथिन जे जल्दी केना सफल भऽ जाय। हिनका दुनू गोटे से की सीख सकै छी युवा? हे, गुरुदेव कामत जी आ शारदा सिन्हा जी, गुरुदेव कामत जी के सेहो अपन एकटा हुनका जकाँ अखन तक नेपालमे शास्त्रीय सङ्गीतमे, नेपालीमे होइ चाहे मैथिली भाषामे होइ, शास्त्रीय सङ्गीतमे हुनकासँ बढ़ि कऽ अखन तक केओ नहि भेल छनि। तऽ एकटा जे सङ्गीत साधना होइ छै तऽ जतेक पैसेंसके साथमे ओसभ अपनेने छलखिन। आब अखनके नया जेनरेशन सबके छै कि जल्दी हिट होबऽके छै, तऽ ओ शॉर्टकट रास्ता अपनबै छै कि किछु वल्गरिटी सबके। आब अखनके समयमे की छै कि पॉजिटिव के स्थान लेबऽमे या हिट होबऽमे कनिक टाइम लगै छै, मुदा नेगेटिविटी जल्दी हमरा अहाँ पर हावी भऽ जाइ छै। तऽ ओहिके खतम करऽके लेल हम अहाँ कनिक पैसेंस यदि धरै छी, कनि धैर्य धारणके सङ्गमे जँ चलै छी तऽ लम्बा रेसके घोड़ा भऽ सकै छी। कनिक दिनके मात्र लाइफ नहि रहतै। आ ई अपना आपके जल्दी हिट करऽके लेल हम केहनो गीत गाबि लिअ, जेना अखनके इंडस्ट्रीमे भोजपुरीमे मात्र नहि कि मैथिलीमे सेहो देख रहल छी बहुत असभ्य गीत सब, अश्लील गीत सब जे हमसब परिवार सङ्गे बैस कऽ नहि शेयर कऽ सकै छी, नहि बैस कऽ सुनि सकै छी, तेहन तेहन गीत सब अबैत रहै छै। तऽ ई शॉर्टकट अपनेनाइ जरूरी नहि छै। यदि अहाँ कोनो क्षेत्रमे लागऽ चाहै छी तऽ धैर्य धारण कऽ कऽ रहू आ अवश्य सफलता भेटबे टा करतै। कनिके दिन पहिने हमरा रंजना झा जीसँ ई मॉडेले खबर के माध्यम से हमसब बातचीत केने रहियै। हुनको से ई प्रश्न केने रही जे अश्लील गीत सब, पैरोडी गीत सब कतेक परेशान करै छै। ओ कनि बेसी चिंता में रहथिन जे श्रृंगार के श्रृंगारे जे रह देल जाय तो ओ नीक लगै छै, ओकरा उघारि कऽ धऽ देबै तऽ ओ अश्लील भऽ जाइ छै। एहि किसिमसँ जवाब देने रहथिन। संगे पैरोडी गीत इवन लोकगीत के सेहो बिगाड़ि रहल छै, ताहि किसिमसँ कहने रहथिन। जखन ई अश्लील गीत सब सुनै छियै, युवा सब सेहो ओहि गीत दिस अट्रैक्ट होइ छथिन, केहन फील होइत रहै छै तहन एकटा गायक के हिसाबसँ देखै छी तऽ? ई एकटा हावाहुरी मात्र छै कि अबै छै, एतै आइ एलैए चलि गेलै। एहिमे सबसँ बेसी ध्यान देनाइ सरकारके आवश्यक छै कि हमसब यदि एहिठामके मध्य प्रदेशेके बात करी आ केन्द्रोमे चलचित्र विकास बोर्ड सब छै तऽ एकरा सबके एकटा सेंसर स्थापना करबाक चाही। आखिर एकटा सेंसर बोर्डसँ कोनो भी गीत जँ रिलीज होइ छै तऽ ओहिठामसँ पास भऽ कऽ तखन जे अइतियै, एहिमे सरकारके बहुत बड़का भूमिका होबाक चाही जे हमसब नहि देख रहल छी। ओ एकटा कलाकारके लेल बहुत बड़का दुःखके बात छै जे वास्तविक कलाकार छथि, जे वास्तविक कलाकार छथि हुनका लेल ऑब्वियसली दुःखके बात छै ई कि सरकार दिससँ कोनो पहल नहि भऽ रहल छै। वल्गरिटी हमरा अहाँ पर हावी कऽ रहल छै। तऽ आखिर हमर अहाँके संस्कार आ संस्कृति कतऽ हम अहाँ टिकल छी? कोनो हम अहाँ विदेशी तऽ नहि छी, ओकर विदेशीके संस्कार लऽ कऽ तऽ नहि टिकल छी। अखन हमरा सबके छठि भेल, छठिए देखऽके लेल जे बाहरसँ अबै छथिन, पहाड़के लोकसब अबै छथिन तराईके छठि देखऽके लेल। पटनाके बादमे जे सबसँ बड़का छठि होइ छै से जनकपुरमे होइ छै। हमर अहाँके विवाहके पद्धति जे अखन विवाह पञ्चमी एतेक हाईलाइट भऽ रहल अइ कि विदेशमे सेहो लोकसभ एहि तरीकासँ विवाह करऽ चाहि रहल छथि आ किछु भइयो रहल छै, हमसभ देख रहल छी। तऽ हमर सबके संस्कृति ओसभ अपनाबि रहल छथि। तऽ हम अहाँ संस्कृतिके धनिक छी, लोकगीत सबके एतेक धनिक छी, तऽ हमरा सबके अपनेमे हरेक तरहके गीत छै एहिठाम, चाहे हँसी मजाकके होइ। विवाह जखन होइ छै तऽ पाहुन सङ्गे कते हँसी मस्करी होइ छै, गारि होइ छै, ओतऽ बहुत किछु सब होइ छै। तऽ हमसब अपने एतेक धनिक छी कि हमरा सबके दोसरके पैरोडीके करैके जरूरी नहि छै। पैरोडी गीत सब निकालैके, ओकर चोरी कऽ कऽ, ओकर चोरी कऽ कऽ करनाइ जरूरी नहि छै। हमर अपनेके यदि हमसब प्रमोट कऽ सकै छी तऽ हमरा सबके लेल सबसँ बड़का सौभाग्य इहे बात छै। चूकि कतऽ रहल छी अपने सब? तऽ ई हमसब चूकऽ के आब की छै कि पहिले ही बात भऽ गेलै कि शॉर्टकट अपनाबि रहल छी हमसब आ अपन रिसर्च नहि कऽ रहल छी, कियाकि रिसर्च बहुत बड़का बात छै एकटा कलाकार के लेल होइ या पत्रकार के लेल होइ। मतलब हीरा बनऽ लेल बहुत हँ, रिसर्च। आब जखन रिपोर्टिंगे मे निकलै छी, अहूँ सब जखन रिपोर्टिंग मे निकलै छी तऽ स्टूडियो मे बैसल छियै से आ ग्राउंड मे जाकऽ जे रिसर्च करै छी तऽ कतेक भास्ट डिफरेंस होइ छै कि आखिर मे की ग्रेविटी की छै, ओतऽ की भऽ रहल छै। ग्राउंड मे जाकऽ कोनो एकटा फूल व्यापारी के लेलियै, अन्तर्वार्ता लेलियै, ओतऽ जाकऽ जे स्टूडियोमे बैस कऽ लै छियै से बात आ ओतऽ जाकऽ जे लै छियै तऽ कतेकके फरक रहै छै ने, कतेकके फरक देखाइ छै। तहिना ई गीत सङ्गीत सबके जे हमसब लऽ रहल छी तऽ गाँव घरमे जाकऽ जेनाकि कुम्हारके बस्ती होइ या ओतऽ जे सब महरई खेलै छथि हुनकर सबके होइ, चाहे जट जटिन जे सब कऽ रहल छथि या झिझिया जे सब खेल रहल छथि, तऽ हमसब कहियो बूझऽके प्रयास नहि केलियै कि आखिर हमर सबके ओ सब जे खेलै छथिन तऽ कैला खेल रहल छथिन। हुनका सबके लेबऽसँ प्रयास नहि केलियै हमसब। जे यूट्यूबमे देखली, कनि मनि एकटा वीडियो देखली, ओ वीडियो देख कऽ सबगोटा बना रहल छी आ ओकरे कॉपी पेस्ट करैत चलि जा रहल छी। अपने बेसी सरकार के चर्चा के लिए जे जी सरकार उदासीन छै, मध्य प्रदेश में चलचित्र विकास बोर्ड सेहो छै जी, अपने जसपा के केंद्रीय सदस्य सेहो छियै। जसपा नेपाल। जसपा नेपाल, सॉरी, जसपा नेपाल के केंद्रीय सदस्य सेहो छियै। आ कहबै तऽ पछिला जे कार्यकाल रहै अपनही के दल पूरा केलकै, अहू कार्यकाल में किछु महीना कहि सकै छी, साल कहि सकै छी जे अपनही के दल पूरा केलकै। आब अखन आबि कऽ जनमत के नेतृत्व में सरकार छै मध्य प्रदेश में, तऽ अपनहु सब पर तऽ प्रश्न चिन्ह ठाढ़ हेतै ने जे अहाँ सब नहि ऑनरशिप लेबऽ सकलियै के? बहुत किसिमके समस्या सब अबैत रहै छै। आब जखन सरकारमे रहलाके बादमे अपना सबके प्रदेशमे संघीयता तऽ आबि गेल छै, लेकिन संघीयताके अनुभूति नहि भऽ रहल छै। कर्मचारी हमरा अहाँके नहि छै, एखन तक कर्मचारी समायोजन नहि भेल छै। आ सबसँ बड़का समस्या ओतहि आबि जाइ छै कि आब ओतऽ एकटा घर बनल छै, लेकिन ओहि घरके हम अहाँ व्यवस्थित नहि कऽ सकै, कोन सामान कतऽ रखबै ओ मैनेजमेंट यदि हम अहाँ नहि कऽ सकै छी तऽ फेल्योर भऽ जेबै कि। घर चलाबऽवला गार्जियन बढ़िआँ चाही। गार्जियन बढ़िआँ भेलाके बादमे ओकर सब पार्ट पुर्जा सब बढ़िआँसँ, सब चीज मैनेजमेंट बढ़िआँ चाही। तऽ हिनका सबके आब कर्मचारी नहि भेलाके कारण सब एकटा कर्मचारीके 3टा 4टा ऑफिसमे एके सङ्गे काम करऽ पड़ै छै, तऽ कतहु ने कतहु ओ एकटा समस्या देखल गेल छै कि हमरा सबके कर्मचारीके समस्या भेनाइ, तऽ ओ एकटा समस्या छै। हमरा सबके जटिले समस्या रहल अइ। जाबत तक संघीयता पूर्ण रूपेण नहि कार्यान्वयन हेतै तब तक ई समस्या सब चलैत रहतै। जटिल समस्या छै, मुदा धीरे धीरे हम अहाँ सब समाधान कऽ सकै छी। बात जखन शुरू भइए गेलै जी, पत्रकारिता जाहिमे कहै छै काम पनि छैन, फुर्सत पनि छैन, मतलब ओहूमे ओतबे व्यस्तता, कलाकारिता ओहूमे ओतबी व्यस्तता आ राजनीति ओहूसँ ज्यादा व्यस्तता, केना सोचलियै जे राजनीतियोमे प्रवेश कयल जाय? अखन कनि दिनसँ पत्रकारिताके कनिक टाइम नहि देबऽ पाबि रहल छी। अखन 1-1.5 महीना जते भेल गोरखापत्रसँ सेहो ब्रेक लेने छी, कियाकि आब केंद्रीय सदस्य भऽ गेलाके बादमे हमरा जिम्मेवारी भेटल अइ, तब जे जिम्मेवारी भेटल अइ जी अखन तहिना छै, अखन छोड़नही जके टाइम नहि भेट रहल अइ। आ जिम्मेवारी भेटल अइ हमर नगरायण नगरपालिका, धनुषी गाउँपालिका दुनू ठामके, ओहिना टफ छै। कतेक टफ ठाउँ सबसे उ ठाउँमे संगठन निर्माणके जनतासँग जसपा नेपाल कहि कऽ अभियान जे चलि रहल छै तऽ अभियन्ता, मुख्य अभियन्ता हम नगरायण नगरपालिकाके छी, धनौजी गाउँपालिका सेहो हमरा पड़ल अइ आ जनकपुर उपमहानगरपालिका घर भेलाके कारण स्वतः पड़ि जाइ छै। तऽ एहि सबतर अपन पार्टीके काम केनाइ, संगठन निर्माण केनाइ हमरा सबके नगरपालिकासँ लऽ कऽ बूथ तक कमिटी गठन करैके छै, कार्यक्रम सब करैके छै। तऽ व्यस्तता एतेक बेसी भऽ गेलै कि आब राजनीति दिस बेसी ढलऽ लागल छियै। पत्रकार, राजनीति, कलाकारिता, एहि दुनूमे अखन टाइम बेसी दऽ रहल छी किछु दिनसँ, 2-3 प्रश्न के महीना। जवाब अखनो नहि आयल, राजनीति करी से कहिया से सोचि लेलियै, केना प्रवेश कऽ गेलियै? राजनीति माहौल एहन भऽ जाइ छै कि कहियो कालके, जेनाकि हमरा सबके मधेशमे हमसब कतबो भी कही, कतबो एक दूटा महिला आगाँ बढ़ि गेलासँ नहि होइ छै कि महिला सब अखनो दबल छै एहि क्षेत्रमे। आ हमर अपन अधिकारके लेल सबसँ पहिले तऽ हम अपन अधिकार यदि नहि लऽ सकै छी, हम अपना आपके नहि सुरक्षित कऽ सकै छी, तऽ हम दोसरके अधिकार नहि दियाबऽ सकै छी, चाहे पत्रकारिताके मार्फतसँ होइ, चाहे राजनीतिके मार्फतसँ होइ। तऽ हमरा लागल कि राजनीतिमे अखन आवश्यक छै हमरा एहन महिला सबके, जे हमसब दोसरके सेहो सपोर्ट कऽ सकी। आ बहुत एहन महिला सब छै जिनका हमसब अखन हम बेसिकली जतक भी चाहे कोनो केस दर्ता कराबऽमे होइ, घरेलू हिंसामे जे महिला सब पड़ल छथिन, जखन हम ग्राउंड लेवलमे पत्रकारिताके मार्फतसँ गेलियै तऽ ओहिठाम रिपोर्टिंग करैत कालमे हम देखलियै कि कतेक बेसी महिला सबके समस्या रहल छै। बहुत बेसी महिला सबके समस्या सब छै, जे महिला सब घरेलू हिंसा, दहेजके कारण, बाल विवाहके कारण जे महिला सब पीड़ित छथि। किछु महिला सेल या महिला अधिकारवादी संस्था सब काम कऽ रहल छै, काम केने छथि, ओहो सब नहि काम भेल छै से नहि छै, काम केने छै, मुदा अखनो तक हमसब तराई मधेशके महिला सब बहुत ही पाछा छी। आ तराईके मात्रे नहि कि जखन हम युवासँ हम राजनीति शुरू केली, जखन हम समाजवादी युवा संघ नेपालमे रही, तऽ हम पहाड़ दिस सेहो जाइ छली, लुम्बिनी प्रदेशमे होय चाहे कोशीमे होय, ओतऽ जाइ छली सबतर, तऽ सब ठामके महिला सबके इहे हालत छै। तऽ हमरा ई लागल कि अधिकार भेटबाक चाही सबसँ पहिले। मतलब पत्रकारिता अहाँके राजनीति दिस अट्रैक्ट केलक? हँ, पत्रकारिताके मार्फतसँ हम देखलियै कि ओतऽ बहुत बेसी जटिल समस्या सब छै, तऽ ओ हरेक महिला सबके हम आवाज बनऽ सकी। तऽ हमरा देखलियै तऽ हमरा बहुत नहि नीक लागल। हमरा हम कतहु आरामसँ हम काम कऽ सकै छलियै, अपन बढ़िआँ काम, हमर अपन प्रोडक्शन हाउस अइ, ओ हम चलाबि सकै छलियै, पत्रकारितो हमर बढ़िएँ होइ छलए, सस्टेन बढ़िआँसँ कऽ रहल छी, लेकिन कते प्रभावित भऽ रहल छै आब राजनीति भेल मे? हमरा सेटिस्फाई, हम टोटली सेटिस्फाई छी। पार्टी हमरा एतेक कम उमेरमे केन्द्रीय सदस्य तक हमरा बनेने अइ, जिम्मेवारी सेहो देने। ओ जिम्मेवारी हम पूर्ण रूपेण, हम जे जिम्मेवारी लै छी, हम अपन टाइम पर खतम कऽ दै छी। टाइम पर हम चाहे नगराइन एहन टफ ठाउँमे, ओहिठाम सेहो हम जसपाके आराम संगठन बनेलियै, बना लेलियै। हँ, संगठन संगठन अखन हमर पालिकाके खतम भऽ गेलै, पार्टीके संगठन हमर पालिकाके खतम भऽ गेलै। आब छठिके बादमे, ई अखन पाबनि तिहारके कारणसँ कनिक गैपिंग भेल छै। आब सबके घरमे पाबनि तिहार छै, दीपावलीमे सर सफाइ करही पड़लै, छठि जे हमरा सबके महापर्व अइ ओहो भेलै। आब कंटिन्यू वार्ड बूथ तक हमरा सबके रहतै। आ देखली समस्या सब, अखनो हम जाइ छी तऽ एकटा दूटा महिला सबके उपस्थिति मात्र रहै छै, लेकिन ओतऽ गेलाके बादमे हम कन्विन्स करै छी, सबके कन्विन्स करै छी कि आउ। आ विशेष कऽ कऽ युवा सबके राजनीतिमे अखन एनाइ बहुत आवश्यक छै। आबके राजनीति पुरनका पद्धतिसँ नहि हेतै। नॉलेज तऽ सबके छै, अखनके समयमे सब सामाजिक सञ्जाल देख रहल छै, सब यूट्यूब देख रहल छै, सबके नॉलेज छै। तऽ ग्राउंड लेवलमे जाकऽ हम की नया दऽ सकै छी राजनीति, केहन केहन मुद्दा सब राजनीतिके उठाबि सकै छी, युवा सब राजनीतिमे की परिवर्तन लाबि सकैए। आब ओ नहि कि संहिता तऽ आबि गेलै, आन्दोलन भेलै, संहिता आबि गेलै। इहो उठै छै जे मधेश केन्द्रित दल पर एतऽ के जनता, मधेसी जनता बहुत बेसी विश्वासो केलकै, जकर प्रमाणो देलकै। राजपा बनलै, बादमे समाजवादी फोरम सङ्गे मिलकऽ जसपा बनलै, फेर आब जतऽ रहै पुनर्मुस्को भव, फेर जतऽ के ततै सब दल फूट फाट भऽ गेलै। मधेश केन्द्रित दल प्रति एहिके कारण वितृष्णा बढ़ल नजर नहि आयल ग्राउंडमे? ई नहि आबि रहल छै। आब कनिक दिन देखियौ, नया नया छलै, नया नया भेलाके बादमे कनि कनि त्रुटि, कमी कमजोरी सब अबैत रहै छै। जे हमसब जखन, आब की होइ छै, जखन पावरमे रहल तऽ आदमीके अपेक्षा बेसी रहै छै, जनता सबके अपेक्षा बेसी रहल कि इहो भऽ जायके चाही, इहो भऽ जायके चाही, मुदा काम नहि भेल छै तेहन नहि छै। काम भेल छै, दल फुटलै, लेकिन भेल तऽ छै। आखिरमे संघीयता एलै। आखिर जे भी मधेसी दल से होइ, जनता समाजवादी पार्टी नेपालके 6.5 वर्ष सरकार रहलै, सरकार बढ़िआँ काम सब केने छै, भ्रूण हत्या जे हमसब सबसँ बेसी देखै छलियै होइ छलै, लेकिन जहियासँ बेटी बीमा जे शुरू भेलै तऽ भ्रूण हत्या कम भेलै। बेटी सबके लोक सब साइकिल भेटतै से कहि कऽ कक्षा 8 मे जखन जे जाइ छलै तऽ साइकिल भेटतै से साइकिल वितरण अभियान जे चललै तऽ ओहिसँ लोक सब पढ़ाबऽ लागल छलखिन हँ। तऽ पहिलेसँ परिवर्तन आयल छै समाजमे। अब बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियानसँ होइ परिवर्तन बहुत बेसी आयल छै। हमरा सबके विश्वविद्यालय सब एतेक बेसी स्थापना भेल, तऽ ई धीरे धीरे देखाई देतै। आब एके बेर कोनो जादू के छड़ी लेकिन नहि छै खाली कि भवने छै। घुमेलकै कि आ देखा विश्वविद्यालय गेलै। के चर्चा के लिए खाली भवने छै। बजट नहि छै ने। हमरा अहाँके जतऽ 7टा प्रदेशी संघ सरकार एकदम बेसी भेदभाव कऽ रहल छै, हम अहाँ साक्षात देख रहल छी। बजट देखियौ, 7टा प्रदेश मिला कऽ जतेक बजट होइ छै ओते मध्य प्रदेशके कतेक परसेंटेज भेट रहल छै? 12-13%। तऽ एहिमे कते विकास हेतै? हम अहाँ छोटका छोटका योजना लऽ जाकऽ 5 लाख 10 लाखके योजना सब लऽ जाकऽ की हेतै? एहिठाम तऽ कोनो जखन बिग प्रोजेक्टके लेल तऽ बड़का बजट चाही, तऽ संघ सरकार सेहो हमरा सब सङ्गे भेदभाव कऽ रहल छै। राजनीति में अपने के लक्ष्य की छै? लक्ष्य सबसँ पहिले समानता, समानता प्राप्त केनाइ। जे महिला पुरुषके हमरा 33% अधिकार दऽ देने छी, ओ अधिकार मात्र कागजमे सीमित नहि होबाक चाही। हमरा सबके पूर्ण रूपेण अधिकार भेटऽके चाही आ महिला सब सेहो आरक्षणमे मात्र सीमित नहि होइ। जेनाकि हमही पार्टीके महाधिवेशनमे चुनाव लड़ल छलियै, हम खुलासँ चुनाव लड़लियै। जखन हमरा अहाँके हम बात केलियै पहिलका पिछलका सरकार सबके जे हमरा सबके फ्रीडम भेटल अइ, जखन स्वतंत्रता भेटल अइ, हमसब जखन पढ़ि रहल छी तऽ हमसब पुरुष सङ्गे कॉम्पीट कैला नहि कऽ सकै छी? तऽ एकटा भेलै कि आरक्षण ओहि महिला सबके लेल छै जे महिला सब मात्र घरसँ अपन जे सब आयल छथि, हुनका सबके लेल आरक्षणो महिला सबके लेल आवश्यक छै। मुदा महिला सब अखन के समयमे आब कनि परिवर्तन भऽ रहल छै। कॉम्पिटिशन फाइट कऽ कऽ पुरुष सरह महिला सबके आबऽ पड़लै। आ हमर लक्ष्य आब आगामी 2084 के चुनाव हमर मुख्य लक्ष्य रहल अइ। लड़बै? ओहि चुनाव अखन नहि कहि सकै छी। जँ सिचुएशन आबे, पार्टीके यदि विश्वास होइ हमरा पर तऽ जेना आकांक्षा जेना अइ। जेना पार्टी विश्वास कऽ कऽ अखन तक हमरा केंद्रीय सदस्य बनेने अइ, तऽ अहिना जँ पार्टीके विश्वास होइ तऽ जँ ओहि जिम्मेवारीके लायक जखन बुझथिन तऽ हम तैयार छी, रेडी छी ओहिके लेल। ठीक छै, ई राजनीति के लक्ष्य तऽ पूछि लेलहुँ, आब कलाकारिता में, गायकी में की छै लक्ष्य अपने के? एकटा बढ़िआँ, ऑब्वियसली बढ़िआँ सिंगर बनी, अपन गीत सब निकाली। प्रोडक्शन हाउस अन्तर्गत आरो सब चीज कऽ कऽ हमसब बनारससँ, काठमाण्डूसँ, मुम्बईसँ सब ठामसँ काम कऽ रहल छी, तऽ अपन बेस्ट देबऽके प्रयास करी बस। की की चलि रहल छै? गायकी के बात के लिए जे बेस्ट देबऽ के प्रयास करै छी, तऽ अखन की की काज चलि रहल छै? स्टूडियो अइ अपने के? हँ। की काज सब चलि रहल छै? अखन तऽ ई नया छठिके निकाललियै, ओहिके बाद हमर सबके देशी धुन यूट्यूब चैनल छै, जाहिमे हमसब विशेष कऽ कऽ काम करै छियै। ओहिमे हमसब हमरा सबके पारम्परिक लोकगीत सब, मैथिली होइ या एहिठाम छी हमसब प्रदेशमे तऽ भोजपुरी हमर सबके सेहो भोजपुरियोमे हँ, गाबै छी? भोजपुरीमे सेहो। तऽ हमरा सबके मैथिली, भोजपुरी एहि सब भाषाके लोकगीत सब हमसब लाइव रिकॉर्डिंग करै छी, जाहिमे 3-4टा म्यूजिशियन सब रहै छथि। सब म्यूजिशियन सब सङ्गे हमसब लाइव रिकॉर्डिंग, जे पहिले हमसब रेडियो मिथिलामे हकार रेडियोके मार्फतसँ चलबै छलियै, आब ओकरा हमसब वीडियो के रूप देने ओही छियै। कॉन्सेप्ट। ओही कॉन्सेप्टमे। ओकर पूर्ण तऽ कॉन्सेप्ट नहि देबऽ सकल छी, लेकिन प्रयास कऽ रहल छी धीरे धीरे। केहन रेस्पॉन्स पाबि रहल छी? बढ़िआँ रिस्पॉन्स भेट रहल अइ हमरा सबके। अखन 2 महीना जते भेल, बढ़िआँ रिस्पॉन्स। ओहिपर हमसब सब हफ्तामे दिनके प्रायः एकटा प्रयास रहै छै, पर डे एकटा हमसब रिकॉर्ड करै छी। ओहिमे अन्य अन्य कलाकार सब सेहो रहै छथि, हम सेहो रहै छी, आरो अन्य अन्य कलाकार सब सेहो रहै छथि। आब अगला हमरा जेकर हमर ट्रैक बनि चुकल अइ, गोदना हमर नेक्स्ट गीत। याद अइ लिरिक्स? हाँ जी, याद है। हाँ, ठीक से गुनगुना दिए। उतरही राज सोजे एलै एक नचिनिया रे जान, रे जान एलै एक नचिनिया रे जान, रे जान बैस रे गेलै कदम बिरछिया रे जान, रे जान बैस रे गेलै कदम बिरछिया रे जान। अहिना रहल छै, कनिक नया छै। अब जल्दिए ओकर लोके हमसब गीत के रिकॉर्ड कऽ कऽ लोकगीत के कनि हँ, नयापन लोके देबऽ गीत के बस हमर प्रयासे से रहल अइ कि हमरा सबके अपने मे जेकरा छै ओहि सबके सबके नयापन दऽ कऽ प्रयास करी कि लोकके ई लागे कि जे सब अखन नया भाई बहिन सब छथि, जे नया नया एंट्री केने छथि, हुनका सबके देख कऽ प्रोत्साहन होइ कि अरे हमर तऽ अपने गीत एतेक बढ़िया अइ, तऽ हम किया दोसर के पास भागि रहल छी। उहे बस मुख्य टारगेट ठीक रहल छै। अइ। एकटा गीत आरो समयानुकूल हेतै। छठि के खरना दिन से सामा सेहो अपना सबके एकटा बहुत बड़का पाबनि शुरू भेलै। जँ कोनो सामा के गीत स्मरण नहि तऽ ओहो गुनगुनाबऽ के लेल कहब। हाँ, जरूर जरूर। डललो बाहर भेली बहिनों से बड़की बहिनों, बहिनों से छोटकी बहिनों, बड़का भैया लेल डाला छीन, सुन गे राम सजनी, सुन गे राम सजनी। मचिया बैसल बाबा, बाबा यो बरैता से, बाबा यो बरैता से, अहीं के बेटा लेल डाला छीन, सुन गे राम सजनी, सुन गे राम सजनी। सामा पाबनि में संगीत के बहुत बेसी महत्व होइ छै। जी। ओहि पर काज भऽ रहल छै कि नहि सामा गीत पर अखन, की भविष्य में योजना छै? सामा के एहि बेर प्रयास छै कम से कम रिकॉर्ड कऽ ली, कियाकि अखन किछु दिन से कार्य व्यस्तता एतेक बेसी भऽ चुकल अइ कि या फिर एक हफ्ता हमरा लग मात्रे समय रहल अइ जे पार्टी के काम सेहो खत्म करऽ के, संगे आब किछु दिन के लेल 20-25 दिन के लेल कनिक नेपाल से बाहर जा रहल छी, तऽ जा रहल आब छियै? ई कल पारिवारिक पारिवारिक। हाँ जी, पारिवारिक पारिवारिक कनि घूमघाम रहल है बाहर, तऽ विवाह पंचमी एहि से बेर एक दू मतलब दिन संभव नहि छै। हाँ, विवाह पंचमी से एक दू दिन पहिले मात्र आयब। तऽ आब विवाह पंचमी के गीत सबके सेहो टारगेट रहल है कि सब रिकॉर्ड कऽ कऽ जाउ से, संगे प्रयास रहतै कि सामा के एको दूटा कम से कम रिकॉर्ड करी। मुख्यतः प्रयास कि विवाह पंचमी एहि बेर आरो अयोध्या से बराती आबि रहल छथि, तऽ विवाह तऽ पंचमी के अपने सेहो जे धूमधाम के शेड्यूल तैयारी। देखलहुँ, बहुत टाइट छै, मैनेज केना करै छी तहन? मैनेज एक तऽ रहै छै कि सबसँ बड़का हमरा अहाँके प्रायोरिटी सेट के बात रहै छै। यदि मोबाइल छै तऽ ओहिमे दिन भरि फोन एबे करतै, तऽ हम केकर फोन उठेबै या मैसेंजरमे केकर रिस्पॉन्स करबै नहि करबै। मोबाइलमे सबसँ बेसी कतबो देखै सबसँ बेसी समय जाइ छै कि सोशल मीडियामे। यदि मोबाइल चलाबऽ लागी तऽ ओ रील्स आ वीडियो सब जँ देखैत रही तऽ कतेक बेसी टाइम चलि जाइ छै ओ पता नहि चलै छै। तऽ सोशल साइट्स पर अखन कम रहै छियै? हम रहै छी, अपन अपलोड करै छी, जतेक आवश्यकता होय ओतेक करै छी। अननेसरी जे फोन मैसेज जे हमरा मैसेज जे करितो रहै छथि, खाना खा लेली कि नहि खा लेली कहली, तऽ ओ मैसेज सब हम एकदम रिस्पॉन्स नहि करै छी। जँ किनको काम रहै छै तऽ डायरेक्ट जँ फोन करै छथिन तऽ बात करै छी। आ मॉर्निंगमे हमर प्रयास रहैए कि 4:30 बजे करीब हम भोरमे उठि जाइ छी। ओहिके बादमे हम जिम जाइ छी। जिम गेलाके बादमे हम 2-2.5 घंटा 3 घंटा हम ओहिठाम टाइम दै छी। तखन कॉन्टिन्यूटी बनि जाइ छै एकटा, जखन एकटा भोरमे शेड्यूल तैयार हँ, कऽ भोरमे लेने। जखन समय पर उठि गेली तऽ ओ सब किछु राति होइत होइत तक अपन शरीर सेहो स्वस्थ लगै छै। जँ व्यायाम केलाके बादमे, एक्सरसाइज केलाके बादमे शरीर सेहो स्वस्थ लगै छै आ सब काम अपने आप भेल जाइ छै। ओ शेड्यूल से बाहर नहि जाइ ओ छी? शेड्यूलसँ बाहर नहि जाइ छी। जेनाकि आब हमर साथिये सब घूमऽ फिरऽ गेल, हमरा समय नहि भेटैए कि हम कतहु जाउ। अपन टोटली काममे मात्र फोकस, पार्टीके काम होइ, अपन स्टूडियोके काम होइ, स्टूडियो सेहो हमर घरेमे रहल अइ, तऽ हम ओ सब मैनेज भऽ जाइ छै। अब बातचीत के कनि विराम देबऽ दिस चली। जरूर। आब ई मैथिली गीत संगीत व्यावसायिक दृष्टिकोणसँ आब अहाँ सनके युवा जे आब ओहिके लेल लागि पड़ल छथिन, ओना व्यावसायिक दृष्टिकोणसँ अखनो पाछा छै, कारण की लगैया? समृद्ध तऽ छी संगीतमे, लेकिन व्यावसायिक दृष्टिकोणसँ पाछा छियै। एकर मैथिलीमे पहिले जकाँ आब प्रोड्यूसर नहि भेटै छै। एकर कारण छै कि आर्थिक अवस्था कमजोर होनाइ। देशेके अखन विश्वेके आर्थिक अवस्था कमजोर छै, देशके सेहो आर्थिक अवस्था कमजोर छै। तऽ पहिले जे लगानीकर्ता सब छलखिन हँ, जे सब सीरियल बनाबऽमे, मैथिलीके फिल्म बनाबऽमे, गीत बनाबऽमे जे सब इन्वेस्ट करै छलखिन हँ, पहिले की होइ छलै कि कैसेट लोकसब बिक्री करै छलै। जेनाकि आब 1000 पीस 2000 पीस कैसेट निकलै छलै, तऽ ओ कैसेट जखन बिक्री होइ छलै तऽ ओहिसँ आय आर्जन होइ छलै। ओ एकटा मुख्य आय आर्जन छलै। आ अखनके आब की भऽ गेल छै, सोशल मीडियाके समय चलि आयल छै, तऽ आब ओना नया तरीकासँ भऽ रहल छै कि यूट्यूबपर लोकसब अपन मुख्य आय आर्जनके स्रोत आइ भोरेमे हमरा एकटा कलाकारसँ बात भेल छल, यूट्यूबके अपन आय आर्जनके स्रोत बना रहल छै। तऽ आब मैथिलीमे सेहो कनिक दिन दिक्कत छलै, स्पॉन्सर सब नहि भेटै छलै, जे गीत निकालू तऽ वीडियो कतऽसँ एतै, दिक्कत छलै कनि दिन। आब तऽ अपने हाथमे अखन छै। अपने हाथमे छै। यदि हम अहाँ यूट्यूबमे काम कऽ सकै छी बढ़िआँसँ, अखनो बहुतो कलाकार सब यूट्यूबमे काम कऽ कऽ अपन जीवन यापन कऽ रहल छै डेलीके बढ़िआँसँ। तऽ आ सरकारके सपोर्ट सेहो यदि हम अहाँ लेबऽ सकै छी। हमर राजनीतिमे आबऽके कारण एकटा सेहो से रहल अइ कि कलाकार आ पत्रकार सब दिन पाछा चलि जाइ छै। की होइ छै कि बड़का बड़का टेंट लगाउ, ओहिमे खर्चा करैमे नहि सरकारके आँखि फटै छै। आखिर कार्यक्रम सफल करैके लेल कलाकारे चाही, कार्यक्रमके हाईलाइट करैके लेल पत्रकारे चाही, लेकिन ओहिमे पैसा नहि खर्च करऽ चाहै छथि। तऽ ओ मेंटलिटी हमरा परिवर्तन करैके अइ। हमर ठामसँ जतक भी हम कलाकार सबके सेहो जे सब अबै छथिन तऽ हुनका सबके हम बढ़िआँ प्लेटफॉर्म आ सङ्गे आर्थिक रूपसँ सेहो केना कऽ कऽ सशक्त बने कलाकार आ पत्रकार दुनू, ओ सेहो हमर एकटा सेहो टारगेट रहल अइ। आ मैथिलीके क्षेत्रमे तऽ ऑब्वियसली हम काम कऽ रहल छी। मैथिलीके क्षेत्रमे होइ चाहे हम जखन 12 परसा जाइ छी तऽ हम भोजपुरी सेहो बजै छी, भोजपुरीसँ सेहो हमरा बैर नहि अइ, हमरा ओतबे प्रेम भोजपुरीसँ सेहो रहल अइ। आ हमर पैतृक गाम मत्सरी रहल अइ रौथट, तऽ ऑब्वियसली हमसब सब भाषा भाषीके ओतबे, हमरा सब भाषा भाषीसँ सब भाषासँ ओतबे प्रेम रहल अइ। हमरा मैथिलीसँ होइ, भोजपुरीसँ होइ, चाहे बाजिकासँ होइ, तऽ अखन आब मिथिला क्षेत्र पाछा नहि छै। समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। ऑब्वियसली अपनेके सेहो बहुत बहुत धन्यवाद, संगे मॉडल खबर जे हमरा एहिठाम आमंत्रणा केलखिन, सब पूरे सम्पूर्ण टीमके बहुत बहुत धन्यवाद। जते गोटा देख रहल छथि सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद आ सब गोटासँ आग्रह करऽ चाहब अहिना साथ आ सहयोग, आ अपने सबके सेहो साथ आ सहयोग सब दिन अहिना बनल रहे। जँ कोनो नया नया इशू सब अबै छै तऽ अहिना बजा कऽ अपना आपके एक्सप्लोर करऽके मौका दैत रहू, से अपने सबसँ सेहो आग्रह। ई छलथि हँ स्मृति मिश्रा, जे एकटा पत्रकार मात्रे नहि कि कलाकार संगे राजनीतिक कर्मी सेहो। छठिके पारण दिन ई पुण्यतिथि पर छठि पर कनि चर्चा केलहुँ, संगे मैथिली गायकी जे हुनकर यात्रा छनि ओहू पर चर्चा केलहुँ, संगे राजनीतिमे हुनकर की लक्ष्य छनि, राजनीतिमे कोन उद्देश्यसँ ओ प्रवेश केलखिन से विषयमे बातचीत केलहुँ हँ। अगिला अङ्कमे फेरसँ कोनो नव विशिष्ट अतिथिके सङ्ग उपस्थित हेबे करब। ता धरिके लेल हम जयन्तके जेबाक आज्ञा दिअ। नमस्कार।